आस्थाक महापर्व छठिक आइ जे छै से प्रायः परना कहल जाइ छै, भोरका अर्घ छै। आओर चूँकि एहि अर्घके बाद जे छै से एकर विधिवत समापन भऽ जेतै। पिछला 4 दिनसँ जे छै से हर्षोल्लासक सङ्ग जे छै से तमाम पूर्वाञ्चलके जे लोक छथि, खास कऽ मैथिल, भोजपुरी आ पूर्वी उत्तर प्रदेशके जे लोक छथि, ओ 4 दिनसँ नहाय खाय, खरना, सोझका अर्घ आ ओहिके बाद जे छै से परना, एहिके बाद छठिके विधिवत जे छै से समापन भऽ जेतै। चूँकि अपने कहने छलहुँ हेँ जे वेपिन गार्डनके बाद हमरा सब जे छै से पालम आबि गेल छी आओर भोरका अर्घ जे छै से मिथिला मिररके माध्यमसँ अपने लोकनिके देखायब कि पालममे चूँकि 2 जगह जे छै से बहुत हर्षोल्लासके सङ्ग छठि मनायल जाइ छै। एकटा तऽ दादादेव मेला ग्राउंड, जतऽसँ हम खास कऽ अखन रिपोर्टिंग कऽ रहल छी, आओर ओहिके बाद जे छै से मलेरिया इंस्टीट्यूटमे जे छै से सेहो छठिके बढ़िआँ आयोजन कयल जा रहल छै। अर्घ देबाक सिलसिला शुरू भऽ गेल छै, लोक जा रहल छथि, आबि रहल छथि। हम कैमरामैन रविसँ कहबनि जे कने कैमराके पैन कऽ कऽ जे छै, चूँकि एहिठुनका जे भीड़ छै ओहि भीड़के देखाबैत आओर कोन तरहे जे छै से लोकमे उत्साह, कोन तरहक जे छै से जुनून एहिठाम देखबाक भेट रहल छै, ओ अपने लोकनि देख सकै छी। कारण एकटा एहन पर्व जे छै जकर उत्पत्ति खास कऽ कही जे बिहारसँ ओकर शुरुआत भेलै आओर ओहिके बाद जे छै से पूर्वी उत्तर प्रदेश होइत ई जे छै से ई तमाम जे एहिठुनका आस्थाके जे ई पर्व छै ओ प्रायः विश्वक जे छै तमाम हर देशमे जे छै से ई मनायल जा रहल अइ, चाहे ओ अमेरिका होइ, ब्रिटेन होइ या फेर जे अरेबियन कंट्री छै ओहोमे कतहु कतहु जे छै से ई पर्व मनेबाक जे छै से सूचना मिथिला मिररके मादे या फेर सोशल मीडियाके विभिन्न माध्यमसँ जे छै से ई चीज आबि रहल छै। आओर फेर हम एक बेर कैमरामैनसँ कहबनि कि अहाँ कनेक आओर जे छै से कनेक घुमिकऽ आओर ताहिके बाद फेर कनेक एकटा शॉर्ट आओर देखाबी, ताहिके बाद हम किछु आओर छठि व्रती छथि हमरा सङ्गे तिनका लोकनिसँ हमरासँ बातचीत करब। आओर आउ हम बात करै छी, हमरा सङ्गे एकटा छठि व्रती छथि। कते दिनसँ अपने छठि करै छियै? हमरा तऽ लगभग एहि पानिमे जे ठाढ़ भऽ रहल छी से 5 साल पूरा होवऽवला अइ आओर कंटिन्यू हम एहिठुन 5 साल पूरा केलहुँ हेँ। आओर हमरा तऽ लगैए कि ई पर्वसँ, हालाँकि हमर समाजमे तऽ बहुत बड़का पर्व होइए, सब तरहक पर्व होइए, लेकिन ई आस्थाके जे पर्व अइ, एहि पर्वमे जे आस्थासँ कयल जाइ छै, हमरा लगैए कि एहिसँ बढ़िकऽ पर्व कोनो एखन तक मिथिलाञ्चलके लेल नहि छै। आओर बहुत तपस्यासँ बहुत पवित्रताके ई पर्व छै। एहि पवित्रतामे आदमी बहुत किछु साधना कऽ कऽ एहि सूर्यके अर्घ दैए। साँझके अर्घ दऽ देलहुँ, आइ सुबहके अर्घ अइ, सुबहके अर्घ आइ हम सूर्य भगवानके अर्पित कऽ रहल छियनि। आ एहि छठि मैयासँ बढ़िकऽ एहि मिथिला समाजके लेल आओर जे केओ करै छथि एहि छठि पर्वके, एहिसँ बढ़िकऽ कोनो आस्थाके पर्व नहि मानल जा रहल अछि। तहन तऽ सब पर्व बहुत बड़ा होइ छै, लेकिन एहि छठि पर्वके एकटा अलग अपन आस्था छै जे जे केओ मानै छथि हिनकर एकटा अपन ई छनि जे कि नहि, एहिसँ बढ़िकऽ पर्व कोनो नहि होइ छै। लगभग 72 घंटाके जे छै से ई साधना छै आओर एहिके बाद हम आओर आगाँ बढ़ब आओर कोशिश करब जे हमरा सङ्गे आओरो किछु गोटे छथि, हिनकासँ हम बात करबाक कोशिश करब। कते दिनसँ अपने छठि एहिठाम मना रहल छी? हम यहाँ दादा दा मेला ग्राउंडमे 89 से छठि मना रहल यऽ। चूँकि छठि जे छै आब गाँवसँ नीक जे छै से शहरमे भऽ रहल छै, एहिके पाछाँ की कारण? शहरमे मने से केना अहाँ कहै छियै, गाँवमे भी लोक ट्रेनमे एते भीड़ होइ छै, ट्रेनमे इतना भीड़ होइ छै से लोकके जाना मुश्किल है। एते आदमी बिहार भी चलि जाइ छथिन तैयो दिल्लीमे एते भीड़ हो रहलै यऽ। तऽ छठि जे छै खास कऽ अपन बिहार, ओहिके बाद जे छै से पूर्वाञ्चलमे जे छै से मनायल जाइ छै, तऽ एहिठाम मैथिल समुदायके लोक छथि, भोजपुरी समुदायके लोक छथि, तऽ सबगोटा मिलजुलि कऽ केहन लगै छै छठि पूजामे? बहुत एते आनन्द लगै छै से मने अपने सब यहाँ से विदेशमे भी, पूरा बम्बेमे भी, सब जगह हमरा सबके बुझाइ छै कि इतना मधुर अच्छा लगैए मनाबैके लेल। अपना बच्चा सबके भी कहै छियै बौआ एनाहिते आगे भी मनबैत रह। तऽ जे हिसाबसँ ई कहलनि हेँ बिल्कुल सही कहलनि हेँ। चूँकि दिल्लीके बाद जे छै से मुम्बई, कोलकाता या फेर अगर अहाँ नॉर्थ ईस्ट जे छै पूर्वोत्तरके राज्य अगर अहाँ गुवाहाटी चलि जायब तऽ असममे सेहो जे छै से अहिना हर्षोल्लासक सङ्ग जे छै से पर्व मनायल जाइ छै। चूँकि असम एकटा एहन जगह छै जतऽ बहुत रास चीज जे छै से खास कऽ नॉर्थ इंडियाके, उत्तर भारतके नहि बनायल जाइ छै, लेकिन ताहिके बावजूदो जे छै से छठि एकटा एहन पर्व छै जे आस्थाके ई पर्व अहाँके गुवाहाटीमे सेहो ओतबे हर्षोल्लासक सङ्ग मनायल जाइ छै। एक बेर हम आओर कहबनि कैमरामैन रविके, रवि अहाँ अपना बामा साइडमे जे छै, लेफ्ट साइडमे कनेक अहाँ कैमराके पैन करी आओर ओहिके बाद जे छै से फेर अहाँ ई बताबी कि कोन तरहे जे छै से एहिठाम भीड़ छै। हालाँकि बहुत गोटा जे छै से आब अर्घ देलाके बाद एहिठामसँ निकलि रहल छथि, लेकिन ताहिके बादो जे छै से भीड़ लगातार अहाँके छै। आओर देख सकै छी जे शहर लगभग गाँवसँ 1500 1700 किलोमीटर दूर रहलाके बादो जे छै से लोकके आस्था, लोकके विश्वास आओर लोकके जे छै से अपन कल्चर, अपन प्रकृतिके जे छै से सहेजबाक कोन तरहक जे छै से एकटा प्रयास छै, एकर जतेक प्रशंसा हेबाक चाही ओतेक कम। कहल गेल छै जे छठि एकटा एहन पर्व छै जकरा सजीव पर्व कहल गेल छै, कारण जाहि जगहपर अहाँ प्रार्थना करै छी हुनका अहाँ साक्षात देखै छियनि। आ खास कऽ ई हमरे सबमे, ई अपने सबमे होइ छै जे हमरा सब डूबैत सूर्यके अर्घ दऽ कऽ जे छै से एकर शुरुआत करै छी, कारण उगैत सूर्यके जे छै से सब नमस्कार करै छै। मुदा ई बिहार या सिर्फ ई मिथिला या ई सिर्फ पूर्वाञ्चलेमे होइ छै जतऽ हमरा सब जे छै से डूबैत सूर्यके पहिले अर्घ दै छी, हुनका हमरा सब नमन करै छी, हुनकर अर्पण करै छी, ओहिके बाद जे छै से फेर हमरा सब उगैत सूर्यके आराधना करैत ताहिके बाद जे छै से एहि पर्वके समापन करै छी। एकटा छोट सन हमरा सबके कोशिश छलए जे दिल्लीके जे जे विभिन्न घाटपर हमरा सब जतेक कम समयमे, कम संसाधनमे जतेक हमसब अहाँ सबके लेल एहिठामसँ जे छै से एहि चीजके कम्युनिकेट कऽ सकलहुँ। एकरा बाद जे नेक्स्ट ईयर हेतै, जे अगिला साल हेतै, ताहिमे हमर सबके कोशिश रहत जे अपन इनरिचमेंटके आओर बेसीसँ बेसी, अपन संसाधनके आओर बेसीसँ बेसी बढ़ाकऽ दिल्ली या फेर अन्य अन्य जे मेट्रोजके जे खबरि छै या जे छठिके चीज छै ओकरा हमसब अपने लोकनिके लेल बहुत नीक जेना जे छै से लऽ कऽ आबी। इएहके सङ्ग जे छै से हमसब अपन कवरेजके एतऽ समाप्त कऽ रहल छी आओर एक बेर फेरसँ समस्त छठव्रतीके शुभकामना दैत आओर अगिला सालके लेल किछु बढ़िआँके सङ्ग हम अपने लोकनिसँ विदा लेब। दादा देव मेला ग्राउंडसँ कैमरामैन रविके सङ्ग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ विदा लेब। एक बेर फेरसँ सबके छठिके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।